परदेसी हमसे प्यार करेला। रहिया रोज निहारे नैना इंतजार करेला, केहू आई परदेसी हमसे प्यार कर। वाह गे फफी गई, तोहर आशिक बोला रहल छ। नासिक? हाँ। एहन एहन नासिक कते नासिक में बौआइ छै, ओकरा पीछे हम कैला जाउ? आँय? अरे देखी ना, कुछ तो कहत होतौ ना। फोफी। की बात? कहलियो फोफी। बोल ना। तू एगो लड़की के देखली हाथ में घड़ी त तोरो सिहनता होइ छलो ना जे काश हमरो हाथ में रहिता घड़ी त कते नीक रहिता। तो उएह के चलते आइ तोरा लेल हम एगो घड़ी लऽ के एलियो हन। घड़ी? हाँ, या देखी ना, देखी, या देखी। कहाँ फुटफाट पर से लले 50 रुपया में किया? अरे फुटफाट पर का नहीं छै, दुकान से खरीद के आनलिए हन, जे दुकान में घड़ी खाली रहै छै। 250 के घड़ी छै। हाँ। 250 के घड़ी? हाँ तो देनी होते है, महंगा बिकाई छे आ वो दुकान में से लेके खरीद के। ओ पता हो फूफी? हाँ? तोहर राशि कते दिलदार हो, देखै छी तोहर हर शौक पूरा करै छौ। अब तू देख ले, एगो छौरी के घड़ी देखली हाथ में पहिनने आ तोरा मन उदास देखल को तोरा ला घड़ी खरीद कर। अब ऐसे बड़का कोन बात छै? तू जे कहै छी चुप से रह तू। खरीद के ला दे। ई छोटा छोटा ख्वाहिश पूरा करला से ना वो अथी नहीं भऽ जाइ छै। देख फोफी, तोरा से हम बहुते प्यार करै छी। प्यार? ताहि के चलते ई घड़ी देलियो हन। ओ तू हमरा हाँ। से? तोरा लेल तऽ हम अपन जान दैला तैयार छी गे। ई छोटा मोटा गिफ्ट लऽ की होतै? हाँ मानबो कि तू हमरा से प्यार करै छी, एक काम कर। की? हाँ, तू हमरा एगो मोबाइल ला के दे। मोबाइल? हाँ। फोफी, ई कते बड़का डिमांड करै छै, ई डिमांड हमरा बुते केना हेतौ तोरा पूरा कैल? जब नहीं होतो तो बुआ हमरा बिसरि जो की गे, चल। अरे देख फोफी, तू तऽ समझबे करै छी, बचपने में हमर माय गुजर गेल, बाबू पोसि पालि के एतेटा केलक। एक बूढ़ बाप, गरीब बाप, जे नहि कमाइ खटाइ छै, खेती गृहस्थी करै छै। नहि हमरा बाबू के कोनो नौकरी चाकरी। अखन तऽ तू देखबे करै छै, हम पढ़ाइ लिखाइ करै छी, पाइ कौड़ी के कते दिक्कत होइ छै। ओते पर वचन के कोनो हम जरूरत कल- नहीं छै। कतऽ से दियौ तोरा मोबाइल आनि के? हम से सब नहीं जाने, बस तू हमरा से प्यार करे छी ना, साबित करला चाहे छी ना, तो चल देखा मोबाइल दऽ कऽ, तकर बाद मानबो। आब तू हमरा तखन टोकिए तऽ जखन मोबाइल लऽ कऽ अइहे, ठीक छै? चल घुसकी चल, देर भऽ रहल छै। हे भगवान, ई फोफी हमरा की कहि के चलि गेल, आब केना की हेतै? आब फिर से झूठ बाजे पड़तै हमरा अपना बाबू लग। एक बेर झूठ बाजलियै तऽ पाइ देलकै तऽ घड़ी खरीद के देलियै, दोबारा से फेर बाबू से झूठ बाजे पड़त हमरा आ तकर बाद एकरा मोबाइल खरीद के दै पड़त। दालि भात तऽ बनि गेलै हन, आ सब्जी चढ़ल छै, आ इहो बनिए गेलै हन, लचियाले छै। आ सबेरे सकाल हमर बहु मरि गेल हन, से सब काम हमरा करऽ पड़ैए, खेती बाड़ी हर काम करऽ पड़ैए, आ रेजामे से हमरा जाय पड़ैए, हमरो कऽ लेलहुँ। आ की करू, ई बेटा दुआरे हम सबेरे सकाल बना लै छी, औतै तब ने खा लेतै सबेरे सकाल। आ तेहन या से नहि के आ बना के रखबै तहने खेतै, औतै तऽ। सीख नाचो लगबै छी इएह। बाबू, बाबू, की करै छ? या खाना बनि गेल छौ, कनि सब्जी चढ़ल छौ। ओ कहलिया की बाबू। हाँ, कौन है की? खाना पीना छोड़ा ने, कनिए नहीं आबा ना। की बात छौ बौआ, बाज ने। कहलिया की। हाँ। 20,000 रुपया के काज है। 20,000 रुपया के काज छौ? हाँ, बैठ ना। 20,000 रुपया तू दह। आ 20,000 के किस्ती बना लै छियै, एगो मोबाइल खरीदै छियै। मोबाइल खरीदै छी? हाँ। रे वहीं से के लेता ले मोबाइल, लोग के की करबी रे? आँय? बाबू। 40,000 के मोबाइल देली, तू जेना फरमाबै छी से। बाबू, बात एहन छै, ऑनलाइन आब पढ़ाइ हेतै, कोनो बात हेतै ना। हाँ। तऽ आब मोबाइले पर हेतै, ताहिके चलते हमरा मोबाइलके जरूरी छै बहुते, ताहि दुआरे 20,000 तू दऽ। हाँ। आ 20,000 के हम किस्ती बन्हा लै छियै आ मोबाइल 40,000 मे खरीद लै छियै। हम एको रुपया नहीं देबौ तोरा मोबाइल तोबाइल खरीद के। 40,000 के तोरा मोबाइल दो दियौ रे। अरे तऽ हमरा जरूरी है, हाँ। तऽ हम तोरा कहै छियै से सुनै नहि छह? ऐसे नीक कटघारा में हम दुकान में पूंजी दऽ देबै तऽ ओहिसँ कमेबै, मोबाइल से कोन कमेबी रे? यानी कि तू नहि देबहक मोबाइल? नहीं, हम नहीं नहीं देबहक? नहीं देबो हम तोरा। तू नहीं देबहक ना? नहीं, हम नहीं देबो। तो ठीक छै, बेटा से हाथ धोइ ला तू, आब तोरा लिए बेटा मरि देखा गेल। देखा। सोचिए। ई की बात अछि रे? कहै छै हटि के रह। देखा, हटि के देखा। रह, हम कतौ तू जाइ छी किया नहि पिलैत ठकि जाइ छी रे? तू रह। हे भगवान, ओहो एगो बेटा ये सेहो कुपाते भऽ गेल हन। तुरन्ते कहला आ कहले नहि देबै से तुरन्ते पिलैत के भागि गेलै हन। आब एगो बेटा ये, आ की कऽ लेतै आ नहि कऽ लेतै सेहो हमरा डर भऽ रहल ये। आ तऽ सब्जी से जरल रहल छै। रे बौआ रे, कथी ला रूसल छै रे? आय ब्रह्मापुर वाली काकी, अब तू यहाँ कही, ई धन संपत्ति हमर बाप अरज के की केलकै? कुछो केलकै? जब बेटे ओकर खुश नहीं रहते तो ई संपत्ति रह के कौन फायदा? तोहर बात नहीं समझ लियो, तू कथी कहै ला चाहै छी? कथी कहै ला चाहै छियौ? आँय? हम कहलिए बाबू के, बाबू हो 20,000 रुपया तू दे, आ 20,000 के किस्ती बन्हवा लेबे आ 40,000 में एगो फोन लेबे। 40,000 के फोन लेबी? हाँ। आय रे, मोबाइल के बहुत जरूरी छै। रे छड़ा, बाप के तऽ खाय के उपाय नहीं हौ। आइ बचपने में माय मरि गेलौ, केना केना के बेचारा तोरा पढ़ेलकौ लिखलकौ पोस पाल के नमहर केलकौ से तऽ उहे जानै हौ, आ तू 40,000 के कहाँ दिन मोबाइल लेबी? तोरा माथा काज करे हो कि नहीं करे हो रे? आय माथा हमरा सबटा काज करै छी, बेसी नहीं लबड़ैती बतिया। हैं? तोरा नन दुखनामा कहै छी तऽ तूहो उएह बात कहै छै, बाप के कहलहुँ तऽ बापो उएह बात अरे कहै। सही बात ऑनलाइन कहै पढ़ाई छी। होइ छै, हमरा काज या मोबाइल के। आँय, आ ई नहि ऑनलाइन देतै हमरा। पढ़ाई होइ छै तऽ बेचारा के पैसा रहतौ तहन ने तोरा मोबाइल 40,000 के किन के देतौ, आ नहीं रहतौ तऽ कतौ बेचारा घरारी बेच अरे दौ। नहीं है पाई तऽ हम कहाँ कहै छै नहीं है पाई तऽ नहीं दे। आँय, अरे जमीन है ना, जमीन बेच के दौ हमरा। कमर गेली रे। जमीन अरे बेचे के तोरी बात के। करै छै। आँय? बौआ चल ने खा लिहे। हम नहीं पगला खायब। कहीं के। चल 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 बौआ चल। हम नहीं खायब। एते टेंशन कथी ला लै छै, चल ने खा लिहे। टेंशन नहीं लै छी। जो न रे, यह बात तऽ हमहूँ समझलिए हँ कि आइ रे बाप असगरुआ कमाए वाला हो, बेचारा के कोई आगे पीछे पीठ पर नहीं है, तू ना बाप के सहारा बनबी कि तू नोच नोच के बाप के खैबी? बेचारा बाते नहीं बुझे है। की कहू बम्मा वाली, ई 40,000 के मोबाइल मांगि रहल छै। हमरा कहलकै सबटा बात कि कतऽ से हम 40,000 के देबै? मोबाइल लेबै, ओहे ला कहलियै बाप के खाए के औकात नहीं हो, तोरा 40,000 के मोबाइल कतऽ से कीन के देतौ? बेचारा बुझबे नहीं करे है, ये बड़ लेकिन खचरबा हो। ओहो एगो बेटा ये कहलू में जे पढ़ि लिख के किछु नाम कमायत, आ सेहो कुपात्रे निकलि गेल। सएह तऽ। हैं? आय बेचारा तोरा लेल कते सोचे हो, आ तू एको रत्ती सोचे छी बाप ला? चल बौआ चल। जो खाना हम नहीं खायब, हटि के रह, हटि के रह। चल बौआ चल ने, चल ने। बेसी हमरा तमसावा नहीं। तोरा हम कोन चीज में कमी करै छियौ से कह। हटि के रह। चल, जब हम चल। खुशे नहीं रहबै तऽ की हमरा एहि घर में जी के फायदा? तऽ कथी करबी, मरि जेबी? हाँ मरि जायब। तोहर तऽ माथा खराब भऽ गेलौ हँ। मरि माथा जेबी खराब भऽ गेलौ तऽ तोहर। ककर की लेबै से कह तू। हाँ हमरा ने दुखी जात रे, तोरे पर तऽ हम एते मेहनत करै छी रे, तोरे दुआरे। रे मरि जेबी खटि जेबी, ओ बेचारा के कला बुढ़ारी में कष्ट दै छी। अखन तो एते कष्टे ये। एक तो बेचारा के कोई करनाहा नहीं है, अपने से खाना पीना घर के काम काज बेचारा अकेले करे है। आँय, आ तब तू ओकरा टेंशन दै छी? कथी टेंशन के? पैसा न दैया मोबाइल कर देला, हम कथी न केलियै एकरा। अच्छा पैसा हम अगर बात नहीं मानै छियै। सुन ना, अगर पैसा भऽ जेतौ ना तोहर बाबू के तऽ तोरा खरीद देतौ। जो पहिले खाना खोबो जो। चल हमरा अखन के अखन चाही। आ चल देबो हम तोरा, चल देबो। कथी देबह? मोबाइल हम खरीदा देबो तोरा, चलो। तऽ पैसा अखन देबहक ना हाथ में? हाँ हाँ 20,000 रुपया तो हम दऽ देबो अखन। चल चल कर्जो उठा के हमरा पैसा दऽ दे। गे दैया गे दैया, बुझौक तऽ ई बुढ़बा के नहीं खाय के औकात है, आ से एकर बेटा मोबाइल ला जिद करे है, एहनो कहीं बाल बच्चा भेलै है। हर पल तेरी याद मुझे तरपाती है, तू जागी ना नींद मुझे ना आती है। चुनालाल, इन्हीं तोरा से किछु बात ओ करैके छै। घुसकी। हाँ। आइ बड़ा अकेले अकेले देख रहल छियौ, तोहर सहेली कहाँ गेलौ गे? हमर सहेली कतौ छै से कोई जरूरत नहीं, हमरा अहाँ से एगो बात करे के छी। की बात? अहाँ ना गलत जगह प्यार कर बैठलियै सच में। ओ गलत जगह प्यार करै छी? हाँ। आइ की तक बात? आइ तक फोफी केकरो से प्यारे नहीं कलकै, ककरो से नहीं, ओ खाली सामान के लोभी थे। आइ तोरा से मांगि लेतो कोनो सामान, काल्हि ओकरा से मांगि लेतै, परसू ओकरा से मांगि लेती। अरे केहन बात करै छी घुसकी, अरे फोफी से हम सच्चा प्यार करै छियै, ओहो हमरा से प्यार करैत हेतै की? हाँ, ई तऽ ई जे ई केना भऽ सकैया हमरा से उ नहि प्यार करतै? हाँ? अरे ओकरा कारण देखी आइ 20,000 के मोबाइल खरीद के लऽ जा रहल छी ओकरा दै लए। आँय, तोरा पता छौ ओकरासँ हम दिलो जान से ज्यादा प्यार करै छियै, जान से बढ़ि के प्यार करै छियै ओकरा। ओकरा खातिर अपन बाप से लड़ाइ कऽ लै छियै, बाबू से केना केना के रुपैआ हम ठकै छियै हमही जानै छियै, सिर्फ ओकरा खातिर। आ ओ हमरा से प्यार नहि करतै? उ तोरा ई तऽ से केना ने भऽ कभियो नहि प्यार कर सकलौ हन, बुझली? उ तोरा, तू कहै छै ने ओकरा से दिलो जान से प्यार कर रहल छियै, एक तरफा प्यार नहि होइ छै, प्यार दुनू बगल से होइ है। आ फोफी आइ तक केकरो से प्यार नहि केलकै दुनिया में, केकरो से नहि। ओकरा एगो नहि 10-10 गो लड़का से बात करै छी, मगर प्यार केकरो से नहि करै छी, समझलही? एहिके चलते कहै छियौ, सुनलियौ तोहर माय मरि गेल हौ, एगो तोहर बाप हौ, ओ बेचारा गरीब दुखिया हौ, कहाँ से तोरा एते रुपया देतौ? तू आइ ओकरा काल घड़ी खरीद के देली, परसू ई खरीद के दही, आइ काल्हि को आईफोन खरीद के देबेला कतऽ से लेबही? कोनो बड़का बाप के बेटा छी तू? ओहिके चलते हम तोरा समझा रहल छियौ, प्यार मोहब्बत के भूत माथा पर से उतारि ले, पढ़ लिख के अच्छा होशियार बन जेबही, अरे कोई दोसर प्यार लड़की के से लिए शादी बियाह करिहे। ऑफिस से प्यार के लिए हन कोनो खिलवाड़ थोड़बे के लिए से भूल जेबै ओकरा। हाँ, ओकरा तोरा नहि विश्वास हो तऽ ओकरा सामनेमे हम प्रूफ कऽ के देखा देबो, ओहो हमरा से प्यार करै छै आ हमहूँ ओकरा से प्यार करै छियै। ई तोहर भूल हो चुनालाल, हम एक बेर कह दिलियौ तोरा से प्यार नहीं करे तऽ नहीं करे, देखिए ही एक न एक दिन तोरा ओकर सच्चाई जरूर पता चलतौ, आ तब देखिए ही तू। वएह देखी देखी हमर फोफी आबि रहल छै। तोर फोफी आबि रहल छै तऽ ओकरा साथ में के आबि रहल छै गाड़ी से जे नहि देख रहल छी? अरे शांत रह, कोई रहै। पालिया है प्यार तेरा अब नहीं खोना, ओ मेरे सोना तुम मेरे होना। फोफी, हो फोफी। मेरे। एक मिनट। अरे कौन है? क्या हो रे? अरे छोड़ हाथ। ओए अरे सुना। ओए हाथ छोड़ के बात करियो अरे तो हाथ एक तोड़ मिनट। दूंगा तेरा। चल इधर। अरे फोफी, अरे ओए। देखी की बात छै, की बात छै? देखी। हाँ? तोरा लेल फोन लऽ के एली हन, नया मोबाइल खरीदलिए। हाँ। हाँ। मोबाइल? हाँ। कते में? अरे देखी, हाँ? हम तो सोचने छलिए कि 40,000 के तोरा मोबाइल खरीद के दिए। हाँ। लेकिन 20,000 रुपया देखी ना बाबू कर्जा महाजन उठा के अनलकै, चाहलिए कि 20,000 किस्ती बनवा लिए। अच्छा। तो मोबाइल वाला किस्ती नहीं बन देलकै, कहलकै जतबा पैसा या ओतबा के मोबाइल खरीद लिअ। तऽ तू तऽ हमरा 20,000 में खरीद लिअ। 20,000 के मोबाइल देखा के तब देखाबै छियै, आ तो आईफोन दिला देलकै, आ तू ओहि 20,000 के मोबाइल के बात करै छियै। बाबू प्यार सुखले में नहीं होय है, लड़की तब भाव दे है जब जेब में पैसा भरल रहै छै, बुझले ना? आँय, खाली मुँह से बयान करा से I love you प्यार नहीं होय छै। प्यार अरे- तब करे लोग, हाँ प्यार तब करे के चाही जबकि ओकरा पास सक्षम रहे कि हाँ हाँ अपन गर्लफ्रेंड के घुमा सकी फिरा सकी, कतौ होटल में खाना खिया सकी। लेकिन नहीं, तोरा पास की औकात छौ भिखारी के औलाद कही के। अरे हमर लवर ना ऊ है, ऊ काल्हे दिललकै आईफोन हमरा, आ आइ जाइ रेस्टोरेंट में, ओते दुनू गोटे खाना खेबै, ओते हंसी मजाक करबै, ओते घुमबै फिरबै, सिनेमा देखबै, तब जाके अयबै। लेकिन तू कतौ ढाबो पर नहि हमरा खाना खिया सकै छी, नाश्तो करवा सकै छी तू? हत औकात ओते? आँय? सही बात कहला फूफी, सही बात कहला। चलो ए चलो। अरे हमरा घुसकी कोनो गलत नहीं कहै छलै। अच्छा। हमरा सही बात कहै छलै। नहीं, नहीं, वैसे भी घुसकी तोरा लायक हो, हो तो ओकरे से प्यार कऽ लीहे, बुझलिए? और हमर लायक तऽ ई है मोटरसाइकिल वाला। जाइ छियो, बाय बाबू, ख्याल रखिए, आ अपने औकात के अपने साइड में देखा कोई लड़की प्यार कर लिए। अरे मैं गलती फोफी तोहर नहीं, गलती तो हमर या, हमर या जे तोरा से हम एते प्रेम केलहुँ, एते प्यार केलहुँ। हम जे जानितहुँ तऽ हम कखनो प्रेम तोरा से नहीं करतियौ। घुसकी देखने तू छी ना? गलत गलत नहीं कहै छली, तू जते बात कहली सब सही कहली। जे उ तोरा से प्यार नहीं करै छौ, सही में उ हमरा से प्यार नहीं करै छलै। अरे हम अरे उ हमरे से नहीं, उ तऽ पैसा से प्यार करै छै, धन से प्यार करै छै। अब तूहे बताही, हम ओकर सहेली छियै, हम ओकरा संगे दिन राति रहै छियै, तऽ हम नहि जानबी ओकरा बारेमे तऽ तू जानबी? आँय, आ तोरा कहलियौ तऽ तू कहै छी हमरा से दिलो जान से प्यार करे, हमरा लिए जान दे देतै, हम ओकरा ई देबै ऊ देबै। आब तू बता, ओकरा से लागी तू कर्जा उठा के मोबाइल खरीद के लेली? आँय, ओहि दिना एगो लड़की के हाथ में घड़ी देखली, ओहिके चलते में तू ओकरा ला घड़ी लेली खरीद के, आ ऊ तोरा की देलको? धोखा के अलावा कुछ देलका? सब हमर बुड़बकी छलै। अरे गरीब माय सब हमरा गलती से भेलै। आ ई छौरी के चक्कर में अपना बाप से लड़ाई झगड़ा कऽ कऽ महाजन उठवा कऽ ई मोबाइल खरीद के चाहलहुँ कि एहि छौरी के जानितहुँ एते धोखेबाजी ई छौरी है तऽ हम कखनो ओकरा से प्यार नहि करितहुँ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै आ एगो छौरी के चक्कर में केना हम जिंदगी बर्बाद होय से बचलियै, केना बचलियै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, अहूँ सब सोचि समझ के कतहु प्यार मोहब्बत करब, एहन एहन धोखेबाज छौरी आर से कखनो प्यार नहि करब। और नहीं तो प्यार मोहब्बत के चक्कर में पड़बाके नहीं चाही। हैं एगो कहावत में छे, 100 में से 90 छौरी ऐसन होइ छे जेकर टाका फिट रहै छे हर हमेशा। ताहि दुआरे कखनो भी प्यार मोहब्बत करब तऽ सोचि समझि के करब, आ कखनो एहन एहन धोखेबाज छौरी आर से प्यार नहि करब, एहन गलती नहि करब हमरा जकाँ।